अरे तो हमरा बजा के ल जाए के चाहे ना तखन दूर तो कर आ तोरा बाबा के जन्म बनबै छी ने केला हल्ला करै छ तू सब हो अते काले कहूँ ढारल के ढारि रहल छी। फेनाइ ठीके तऽ कहै छौ ई बड़ी हड़बड़िया रहै छै एकरा में पैसा लै छै तू बड़ी खराब आदमी छ हौ ओकरा भुजिया फाड़ले होइ छौ नहीं ने तोरा ढारू के लूर न हो वो हम देख लेलियो हाँ तो तो दही ना ओकरे दही ला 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 ढारा ला तोरे ला तोरे लूर होतो ला ढारा ला ना मतलब मोटर कथी करै छौ हमरा पर न पिता बुझला कि ने पिताई कहाँ गेलै ए रे ओहिने पिताइत रहै छै छोड़ ना करनी धरनी कुछ है ना पिताई कहियो जे पार्टी दितै ई से एकरा जेबी में से ढवा निकलत आ तू धर राज्य धइलो हां सभे दिन तू ही सब दै छी तू धरबो करा न भैया कैला तू हमरा माथा दुखाबै छा ओहिने तो चुतरा पर घाव भऽ गेलै से हमरा बैठे में बड़ी तकलीफ होइया हाँ। एते बड़का भऽ गेलै घाव कहिया तक ढारबो तू ऑपरेशन नहीं करा लेगा है मते घाव के ऑपरेशन my हमर चूल्ही के माटी लगा दै छै बुझलो हो कान में ओहो से ठीक होइ छै आ उ my A, रे चूल्ही के माटी के ठीक न होइ छै पकै ही घाव उहे हाँ, पकतै पक- तऽ बहत ए आब हमर माय के रहै छै तऽ हमरा एते ला परिवारो हमर एहन थुथुरी जे की कहियौ ओकरा तू तू रह ए कहैत रहै छै, जबरदस्ती पकड़ि के लगा हमरा माय ले एते लाज लगैत रहैया एते लाज लगैत रहैया आई हो तऽ देखे में बढ़िया हो लेकिन नहीं देखे में बने छोड़ा ना लेकिन रही बार थुथुर जल्दी चेस करा हमरा मूड खराब भऽ गेलो मूड खराब भऽ गेल आदमी सब अथी फेरू ए एके आदमी होते कथी कथी केकरा बाप के ए ई लेकिन तू बड़ बजै छौ कहने बजै छी हम पीली है ना ताले बजबे करै छी हम ला चेस करा चेस करा ई ठीक कलको देखी पहले राख देलको ई छोड़ दे ने ठीके कर ला ला चेस चेस। चेस ओ ना केला करै छै ए ने खोकी भऽ गेल लव सिखा जी का आ, रुका ने केला पिताइत रहै छै आब का भैया आब कहा मन केहन करै छौ भैया के मन भौजी लग जा चल गेल असगरुआ के ढौआ के पार्टी खाय के मन कहा केहन करै छौ हां ई सार बदलतौ सार बदलतौ भैया ढवाई देने छल आई चिकना के लेलकै या दे भाई भाई तू बाहु तू हम ना बजो हम हमरा नहीं खोल बाबा न तो तू 10 रुपया के चिकना आन के तो बड़का आदमी भऽ गेला है अरे कुछो ताके फेटलिए कि नहीं फेटलिए हम दो गोली वाला तोर बात में सुना आ, मजा आबि गेलो एगो चीज हम कहै छियो हां एक जगह जे हम गेलियो एक जगह कोन जगह के नाम है एक जगह ओने कोनो गाँव रहे बुझलो हां दोपहर पक्का पाके दोपहर रहे गर्मी लागल है गाछी में विष्णु पुराण कथा होइत रहे ओहि हम बच गेली एहे तू बच गेली रे हाँ बच गेली ओहे तोरा कहिया से ओहि में इंटरेस्ट भऽ गेल हो बड़ी नीक लगे सुने में बड़ भीड़ एते द्वार बैठ गेल ना ओहि हम बच गेली हां कथा जे सुनलियै बड़ी नीक लगलो हमरा कथी सब कहै देखो की भेलै हां प्रभु श्री राम है ना है तो विष्णु पुराण में प्रभु श्री राम कहाँ से चलल है वही हिसाब के रहे प्रभु श्री राम जी की भेलै अलै मिथिला में अच्छा अच्छा मिथिला अरे जनकपुर जनकपुर हाँ तऽ उ दुनू भाई अपने रहे आ तकर बाद ओकरा जोरे जोरे एगो महाराजियो रहे दाढ़ी वाला महाराजी ओकर गुरुजी अच्छा अच्छा ओ, प्रभु श्री राम जखने जे ओहि बगीचा में घुसले फुलबाड़ी में तखने जब दक्षिण में ताकै छै मुड़िया में कऽ के? हाँ, हाँ। माता सीता पर नजर पड़ गेलै अच्छा प्रभु श्री राम के प्रभु श्री राम के अच्छा जब प्रभु श्री राम के जब माता सीता पर नजर पड़लै हाँ सार प्रभु श्री राम हम्म। टेक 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 सीता जी पर सीता माता पर टेक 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 ओ सार के नियत खराब भेलै ओतबे नहीं भैया ओतबे पर बात रुक जेती तब ना हाँ उतारी वाला जे महाराजी रहे सीधे उसका देलकै गुरु भाग्य गुरु में के उसका देलकै हाँ। बेटा इहे तोरा कन्या बनो ई कन्या बड़ सुंदर हौ बड़ सुशील हौ बड़ सुंदर हौ यही बचिया के तू कन्या बनो नहीं, लेकिन अमर भाई हाँ। उ बाबाजी गुरु महाराज जे रहे ओ कते खराब भेलै से कह। आइ हो लव करे के सिखबै। आ हमरा एगो बाबू सबसे खराब तो तू रह, तोहर तो कोनो बोलिए ना हमरा सोहाइए दोन मर दे नहीं तो बस। हे त गुरु महाराज भ के खराब चीज कहू सिखतै? खराब चीज सिखल के मेरी खत्म आदमी है बस, डोंगर आदमी नहीं तो ते बोतल पर। अब बताई उ सठावा ना पहले। बस पहले बात सुनबे ना कैला आया धराई में हमर दे खराब है तो ई है गुरु। पहले बात बुझ सुनबो तब ना गाड़ी। जखने जे दारू वाला बाबा दे रहे ओकर गुरुजी। हाँ। से उचका देलकै राम जी सीधे सीता माता पर अटैक नजर से। ए, नजर नजर से से अटैक। तीर चला देलकै। ए, नजर से अटैक भेलै। सीता माता पूजे पूरे भावुक भ गेलै। हाँ। भावुक भेला के बाद में सीता माता की कलकै। हाँ। शक्ति रहे उनका में। हाँ, हाँ, हाँ। आ श्री रामो जी के शक्ति रहे। ए पकड़। बुझलो भैया? घट घट पीने जाइ छै लेकिन तोरा देखै छियौ हम। पहले हमर कहानी तो सुना। कहानी सुना ना। तब की भेलै बात अले धनुष तोड़े के सीता माता के रामचंद्र के नजर मिल गेल रहे। पहला ही सुन लो भैया बात ओ देख लो। बगीचा में। हाँ, मिल गेल रहे तब जाइ छै धनुष तोड़े के बात अले। केकरो से टूटबे न करे। कैला रे? केकरो से न टूटे। कैला नहीं टूटे? उ परशुराम जी के धनुष रहे आ परशुराम जी अपने खच्चर भगवान। ए तू किनके गड़बड़ कर देल ह? कैला? पूरा शिव के धनुष रहे। शिव जी रहे परशुराम के देने, परशुराम से रहे मंगने सीता जी के बाबू। ओहो। तोरा मालूम है ना ई बात? आने शिव जी रहे देने धरला परशुराम के। हाँ, आ परशुराम सीधे शर्त धर देल कि जे ए धनुष के तोड़ते शिव जी के धनुष के उहे माता सीता से विवाह करते। है त हमरा केला न लगला धनुष तोड़े लागे। ए बुभा पागल नहीं त ए तोरा खानदान के राव जनम भेल। सतयुग के बात करे जो तू कहाँ भ्रष्ट कलयुग में आ गेल। बस। हम कतऽ रही भाई रे? तू अलुआ में रहा, अलुआ के तर खेत में। में, ओ, खेत में तर में। हमरा तोरा के जो सतयुग के बात करे जो पहिलका बात। महा तू गोबर चा। ए बाबा पला के बात, बाबा सुगरक गु ना निपले सन ना पतले सन से छा तू। तू मर दे नहीं तर। कोनो बात तो हमर सोहेबे नहीं करू तोरा। पहले बात यार जब ये जे धनुष के कुछ न टूटा है। हां ना हां। आ वही में जो लक्ष्मण जे रहा है, हां। हमरे जका ना कर। मतलब कपियार कट कपियार। कपियार। हां हां हां। सोचे जे कुछ करे राम जी किसके भैया हमरा बर्दाश्त न होय छौ एकर सबके ललकार न होय छौ त का हम तो तोड़ दितै। तोड़ दिती उ। लक्ष्मण जी तोड़ दितै। आ हो तो रहे। आ जो लक्ष्मण जी जे तोड़ दितै हां। तो जेठ भाई पड़ले रह जैतै आ छोटका के बियाह भ जैतै। ताहि दुआरे राम जी तो शक्तिशाली रहे, बुधियार रहे। कहै, ए लक्ष्मण तू चुपचाप रह, अस्थिर रह, अस्थिर रह। हां। बुझला? हां, ओकरा उ बुझै कि बुझै। हां, बात उ रहे बुझै। बुझै। लेकिन हां। लेकिन उ सोचल कि जे कहे हमर भाई बियाह क ले। मन पर रहे उ, मन रहे उ। बांध रहे वही से चलल। हां। ओहि दुआरे सीधे रोक देलकै। हां। ओकर आदेश मानै। हां। तब जे है से राम जी कते कते से योद्धा आयल रहे, योद्धा सब आयल रहे, पूरा बल लगावे सार केते के हाथ पिचाइल, केते के टंगरी पिचाइल। हां, हां, हां। टूटल न, हिलबो न कले। हां। सीधे जी राम जी गेलखिन आ सीधे सुमरालखिन ऊपर वाला के आ बम में आते तीर फटाफट तीन टुकड़ा मारलकै। बम में हाथे? बम में आते मारलक उठा के तीन टुकड़ा, हाँ। एगो धनसा धाम में गिरल हौ। अच्छा, मेला ओ लगे- बेईमानी भेलो। एगो जनकपुर में गिरल हौ। ओ मेला लगे छी से कहै छौ धनसा। हाँ, अच्छा। उहे टूटल है। ओहो। तब जैसे हमरा सुने में बड़ निमन लगलू, बुझली? हाँ। पहले उठो। मजा आबि गेल। हाँ। हम तो एकटा बात समझ में नहीं आयल। कके? दिन रात माछ मांस आ दारू पी छै अपना सब। आ एकरा इंटरेस्ट कहिया भऽ गेलै ओहि सब में? तो हम उहे देखो। पर- हाँ। जे लिखल रहतो ना भैया, वो हाथ पकड़ के करा देतो। हाँ, इहो जब तक जाए के रहतो तू हाथ अपने मने चल जाबो। हाँ। आइए जकरा मरे के चली अपने मने उ मर गेल होते, केकरो जे पूछने ना होते के मरे छी। मरे छी। लिखला हवा। आ जकरा जन्मे के होते से अपने मने जन्म गेल होते। बुझलो कि ना? हाँ, हाँ। तो उ ऊपर वाला के हाथ में है भैया, नीचा वाला कुछ न कर सके। अपना सबके हाथ में नहीं आवे सब। हाँ, हम एक बात तोरा से पूछे छियो, ए दुनिया में सत्य कथी है? हम बुझल? हाँ। हम बुझल? ना। कथी? हम एक गिलास उठा के पी लेलिया से। ता, यार तोरा सबके एहि दुनिया में सत्य एके गो चीज है। कथी भाई? मृत्यु। मृत्यु सत्य है, मृत्यु बाहर सत्य कोनो चीज नहीं है। वाह, बहुत ज्ञान वाला बात भैया। हाँ एकदम है मृत्यु सत्य है सत्य है कि नहीं से कहा मृत्यु तो सत्य मरे है बस सबके आई मरे। मरा काल मरा 4 दिन में मरा 10 दिन में मरा मरबा मरही के यह सत्य है आई हो ई तो ये हम नहीं छली हो एते ज्ञान दऽ रहल है। बुझाइए हमरा हम्म। अपना सबके ग्रुप टूटे वाला हो। टूटे वाला है हाँ। हमरा शंका लागि रहल। काल्हि परसों में कहीं कंठी उंठी न लऽ ले। नहीं। नहीं। हमरा से उ ना दुकान की संठी बुझल। सुन, तोर पर्वतन हम सब सुन लेलियो। घा ठीक भेलो कि नहीं भेलो? घा की घाव? घाव घाव। हाँ। चूल्ही के माटि से। ओहो भैया, घाव के बात कैला है ना, ओ मार दे घाव तो धीरे धीरे फफनाइले जाइ छै। एतबे बड़का रहली है, पूरे चुतरा पर भूर कर देने है। एते बड़का भऽ गेलै। हमर मतारी आ हमर परिवार केतबो ओकरा चूल्ही के माटी लेपी छै, सार सीधे भूर फूटि जाइ छै। भूर फूटि जाइ छौ। भूर फूटि जाइ छै। लेट भऽ रहल है, बुझलिए? चला। तू घाव बढ़िया से देखा ले। हाँ। हमरा लेट भऽ गेलो, हमरा जाय के है। आ, चला। अरे, पेंटो में होतो लागि गेल रे। नहीं, अथी करने छी रे। ए, चल चला भैया हो, चला। आ घाव तो उठ बाकी उठा दियो, ए उगल दहो वहिया वो। तोर मर दे नहीं तर। हाँ। पिए के रे, देखी ना, एकरा झूठे पूछे के लागल है। हाँ, देखी ना आँख। हमरा नहीं लगे के। ए असगरो भैया, चला चला। चल ना। दुखायो बेसी? रे, तू खाई नहीं है। ए, घर चल जाबे। चल जाबो, चल जाबो। हम हम सब जाए अपना अपना घर। आजा। अपना घर ले जाबा तो के दोसर के घर जाबा, मारबो करतो। चला न हल्ला करतो। कतऽ गेली, नहि गेली, समझे में- कनिया। हाँ माय। आई हे, ओहि छौड़ा के एते पोन पर एते टा के घाव है आँय? तऽ पोन पर घाव है माय, तऽ हमहूँ बुझै छियै, तऽ ओकरो विचार करे के चाही ना। आ 1-1.5 घंटा से जे उ बाहर है, तऽ ओकरा आबऽ के पड़ी घरे कि नहीं आबऽ पड़ी से कहू तोरा तऽ? नहि कहलको कतऽ जाइ छी से? हमरा उ कहिया कोनो बात कहि के जाय से कहू? कहियो कहै हमरा कोनो बात? घाव लऽ के घूमल घूरी पूरा गाँव। आइए रहै छै तऽ एक भाई गे। या। बैठ बैठ बैठ। आइए, बैठू। पोन पर घाव हब आ घूमल फुरी छी टांग टेढ़ कऽ के, से कहू तऽ? अब अब दुखाइए। आइए, मुंह गन्हाया ये आ मुंह एमहर करता के माय के my, यम्मा, यही तऽ दारू पी के आयल ह। कन का उ पलटू भैया उ कान का कथी? कान का दवाई पी ले घाव के, से कहू तऽ? दर्द रहल कन। दर्द करिए तऽ कहैत रहलिए कि कन का पी लेबे तऽ दर्द कम हो जतो। कत तऽ हमहूँ सब पीबे तऽ हमरा सबके दर्द कम होतै, से कहू ना? आह। देखी, माय कते गे। दुखाइ छै। घरे रहै छै तऽ कते घेउ ना। माय गे। माय गे, माय गे। माय कथी? गे। कथी मन जलाबै छियै? माय गे, ये कथी भेल, कहू ने? यही जाइ छियै। गे माय गे। दुखाइया? गे माय गे, गे माय गे, गे माय गे। ये जोर जोर से कहना। मलहम ना भो ना। मलहम के कहना, दारू पिया लागी तऽ गे माय मलहम गे। किया? गे माय गे, गे माय गे, गे माय गे। ये ये दुखाइ छै ये। गे माय गे। ये में दारू पी लेना कैला, से कहना। गे बाऊ गे। बहु के करी गे छै। बाऊ गे, गे बाऊ गे, गे बाऊ, गे बाऊ। ये हे भगवान। गे बाऊ गे। कनी डॉक्टर उक्टर के देखियो ना। गे बाऊ, गे बाऊ। कथी होया? कनकनाया अखन घाव? गे माय गे। कनकनाया? गे माय गे। ये झाइरो देती। गे माय गे। झाइरो ल देती झाड़ा। गे माय गे। ये लोग सब सुनते कहते एकरा घर में। गे माय गे। चुप ना, चुप ना, चल घर में चल, आराम करो। गे बाऊ गे, गे बाऊ गे। हाँ, ये कहो। गे बाऊ, गे बाऊ। जकरा दवाई दबो। ये ओ बाबू। घाव होय तऽ दुखैबे ना करते। ओ तऽ बाबू। बाप माय केला करै छी, से ओ कहो? बाऊ। केना जोर जोर से कोन यो बाऊ, चल। गे टीस मारे ये गे दादा। ये टीस मारे तऽ धीरे धीरे ना ठीक होते। दवाई सब तऽ खाइते छी, लगते सब। मलहम उलहम लगाब, चल। चल, मलहम गे माय गे। लगाइ छी। चल। गे माय गे, गे माय गे। ये लोक जानते, ये लोक सब तर सुनबै छी कैला यार, चलू गे ना। बाऊ, गे बाऊ।